नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब एखन बाबा बिदेश्वर स्थान में छी और बाबा बिदेश्वर के ई दरबार के जे वर्तमान स्वरूप छै से अपने सबके कनेक टूटल टाटल देखना जाइत हैत। तकर पाछाँ के कारण ई छै जे पर्यटन विभाग बिहार सरकार एहि जगह के जीर्णोद्धार करेबाक बेड़ा उठेलक है और मिथिला के पर्यटन मानचित्र पर जे तमाम चिन्हित जगह अइ ओहि जगह के एक सूत्र में अनबाक पर्यटन विभागके ई जे कोशिश छै, ई जे प्रयास छै, ओ प्रशंसनीय छै। बाबा बिदेश्वर स्थानके परिसरके जीर्णोद्धारके लेल पर्यटन विभाग बिहार सरकारके द्वारा 5,01,33,000 टका निर्गत कयल गेलै आओर पछिला 14 तारीखके तिला संक्रांति के अवसर पर एहिठाम शिलान्यास उद्योग एवं पर्यटन मंत्री नीतीश मिश्र के करकमल से होइत छनि और खास कऽ दूटा डिपार्टमेंट, दूटा विभाग जे हुनका भेटल छनि, जाहिमे पर्यटन और उद्योग, एहि दुनू डिपार्टमेंट में, एहि दुनू विभाग में जाहि तरह से काज कऽ रहल छथि और पर्यटकीय मानचित्र पर जे काज एखन भऽ रहल छै बिहार में, खास कऽ मिथिला क्षेत्र में, हालांकि संपूर्ण बिहार में जे काज छै ओ अनुकरणीय छै, मुदा जाहि तरहें काज बिहार के मिथिला प्रांत में भऽ रहल छै ओ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा विजनके तहत कोरोनाके बाद जाहि तरहसँ जे छै से पूरा वैश्विक मानचित्र पर पर्यटनमे रोजगार तकबाक जे एकटा कोशिश भऽ रहल छै, ई उएह कोशिशके तहत पर्यटन विभाग बिहार सरकारके ई पहल छै। आओर खास कऽ जहियासँ नीतीश मिश्र एहि पदके सुशोभित कऽ रहल छथि, जिम्मेदारी उठेलनि हेँ, तहिया चाहे ओ शिव सर्किटके निर्माण होइ या फेर ओहिके सङ्गे सङ्गे जेहन स्थल सब छै ओहि स्थलके जीर्णोद्धार कऽ कऽ एक सूत्रमे ओकरा सबके मालामे पिरो कऽ, मालामे गाँथि कऽ आओर ताहिके बाद जे पर्यटकके मिथिलामे अनबाक ई जे पहल, ई एकटा चमत्कृत करैवला पहल छै जकर दीर्घगामी परिणाम हमरा सब देख सकै छी। कारण एहि दुआरे जे जाहि तरहें अयोध्यामे राम मन्दिरके बाद जे पर्यटनके एकटा केन्द्रके नया हब एकटा निर्माण भेलै, जे पर्यटक ओहिठाम आबि रहल छथि, बनारस या फेर एखन जे हमरा सब कुम्भमे देखलियै 50 करोड़सँ बेसी लोक ओहिठाम पहुँचला है, एखन तक पहुँच चुकला है। ई आंकड़ा हमरा लगैत अछि जे 10 करोड़के आसपास आओर 26 तारीख तक भऽ जेतै। तऽ ताहि परिस्थितिमे आब गोवा आओर आगरासँ बेसी लोक जखन बनारस काशी अगर जाय लगलथि है, अयोध्या जाय लगलथि है, तऽ तहिना जे छै से मिथिलाके एक एकटा जगह छै जाहि जगहपर हमरा सब पर्यटकके आनि सकै छी आओर एहिठामसँ वोकल फॉर लोकलवला जे बात छै, अपना जे माटिके चीज छै, अपन जे स्थानीय चीज छै, जे जगह छै, तकरा हमसभ आगाँ प्रमोट कऽ सकै छी। रोजगारके एकटा नमहर केन्द्र हमरा सबके एहिठामसँ सृजन होइत देखना जा रहल अइ। तऽ तहके तहत लगातार, आओर हालाँकि एहन नहि छै जे घोषणा जे कऽ रहल छथि तकरामे समय लगतै, तुरन्त टेंडर भऽ रहल छै, तुरन्त डी पी आर तैयार भऽ रहल छै, एकर जे थ्री डी मॉडल छै ओ आबि जा रहल छै आओर एहिठाम अपने सब देख रहल छी जे काज सेहो शुभारम्भ भऽ गेल छै। तऽ ई एकटा बहुत बढ़िआँ बात छै जे अलग अलग कालखण्डमे हमरा सब ई देखलियै जे कतहु कोनो चीजके घोषणा भऽ गेलै, शिलान्यास भऽ गेलै, एक बेर भेलै, दू बेर भेलै, तीन बेर भेलै, लेकिन एहिठुनका एखुनका जे वर्तमान परिस्थितिमे जे काज भऽ रहल छै ओ बड़ा बेहतरीन काज भऽ रहल छै आओर काजके सङ्गे सङ्गे जे छै से तुरन्त शिलान्यास आओर शिलान्यासके सङ्गे कार्यारम्भ भऽ रहल छै। दूटा एकटा एहन चीज हमरा सब देखबो केलियै जकर कायाकल्प होइत देखलियै, जाहिमे हमरा सब सिमरियाके नाम लऽ सकै छी, मिथिला हाटके नाम लऽ सकै छी, रिवर फ्रंटके नाम लऽ सकै छी। तऽ एहन एहन, हालाँकि ओसब तऽ जल संसाधन विभागसँ छै आओर पर्यटनो विभाग बिहार सरकारके जाहि तरहेँ काज कऽ रहल छै नीतीश मिश्रा, हालाँकि हुनकर सेकेंडरी मिनिस्ट्री छनि ई पर्यटन, लेकिन ओ आब प्राइमरी मिनिस्ट्री हुनकर भऽ गेल छनि। उद्योग जहाँ तक छै तऽ उद्योगमे सेहो किछु ने किछु कोशिश कए रहल छथि, किछु इन्वेस्टमेंट, ह्यूज इन्वेस्टमेंटके सेहो बात भऽ रहल छै, लेकिन उद्योगके एस्टेब्लिश करैमे कमसँ कम 5 साल समय लागि जेतै। लेकिन पर्यटन केन्द्रके स्थापित करबामे हमरा लगैत अछि जे 5 सालमे एहि तमाम तरहक चीजके कायाकल्प कयल जा सकै छै आओर जाहि लक्ष्यके लऽ कऽ नीतीश मिश्र आओर नीतीश कुमार दुनू गोटा आगाँ बढ़लथि हेँ, एकर प्रशंसा हेबाक चाही। हालाँकि मुक्त कण्ठमे कोनो पत्रकारके, कोनो मीडियाके एतेक सरकारके यशगान केनाइ हमरा लगैत अछि जे अपना आपमे संशयवला बात छै, मुदा जे जगहपर किछु नहि भऽ रहल छलै ताहि जगहके अगर पुनरा मतलब पुनरोद्धार भऽ रहल छै तऽ निश्चित रूपसँ जे छै जे नीक काज छै तकरो देखेबाक चाही, जे आलोचना करैवला चीज छै ओकर यथासाध्य आलोचना सेहो हेबाक चाही। तऽ ई हमरा सब विदेश्वर स्थान बाबा विदेश्वरके दरबारसँ ई दृश्य दृश्य अपने सबके देखना जा रहल देखेने जा रहल छी। आओर हमरा सबके लगैत अछि जे मास 2 मासके बाद एहि जगहके जे स्थिति परिस्थिति रहतै ओ किछु आओर तरहक हेतै। आओर एकटा जे एकर जे टारगेटेड जे एकर समय छै, प्रोजेक्टेड जे समय छै, ताहि समयके बाद जखन ई दृश्यके हमरा सब जेना 3D मॉडलमे अपने सब देख रहल हेबै तऽ ओहि रूपेँ जे चाहे एहिठामसँ लऽ कऽ पूरा पोखरिके चारू तरफ जीर्णोद्धार होइ, ओकर ब्यूटिफिकेशनके अगर बात होइ, सौन्दर्यीकरणके बात होइ, तऽ हमरा लगैत अछि तकरा बाद एहि जगहके जँ हमसब देखबै तऽ एकटा अलग रूपमे अलग नजारामे हमसब देख सकै छी। आओर बाबा बिदेश्वरके ई दरबार चाहे साउन होइ, नरक निवारण चतुर्दशी होइ या फेर ओनाहियो अनदिनो एहिठाम जाहि तरहक भक्तक भीड़ छनि, लोकक जे आस्था छै आसपासके आओर दूर दूरसँ लोक एहिठाम बाबाके दरबारमे अबैत छथि, तऽ हमरा लगैए एहि चीजके बनि गेलाके बाद हमरा सब एकटा पर्यटनमे रोजगारके जे अवसर, हालाँकि एखनो दोकानदार सब तऽ परमानेंट 365 दिन एहिठाम रहिते छथि, लेकिन चीज समृद्ध भेलाके बाद एहिठाम आओर लोकसब औता, आओर व्यवसायी बढ़तै, तऽ ई एकटा नीक शुभारम्भ जे छै से पर्यटन विभाग बिहार सरकारके द्वारा भऽ रहल छै। अबैवला दिनमे आन आन जगह जे छै तहोठाम हमरा सब जाकऽ जे सरकारके नीक काज छै, खास कऽ पर्यटन विभागके नीतीश मिश्रके, से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। बनल रहू मिथिला मिररके संग।